सब गोटा के प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल मिथिलांचल क्लासेस पर। जेनाकि हमर सबके force and laws of motion चलि रहल अछि और हमसब अभी पहिला चैप्टर तऽ खतम केबे केलहुँ, साथ साथमे दोसरो चैप्टर एहिसँ पिछला लेक्चरमे खतम भऽ गेल अछि। आइ हमसब करब किछु क्वेश्चन। कहने छलहुँ दुनू क्वेश्चन लिंक छै, एहि दुआरे हमसब पहिला क्वेश्चन पहिला चैप्टरसँ क्वेश्चन शुरुआत करब। बेसिकली पहिला चैप्टरसँ क्वेश्चन छै और शुरू करै छी क्वेश्चन। तऽ अहाँ सबके पहिले क्वेश्चन शुरुआत करैसँ पहिले क्वेश्चन पढ़ब अपनेसँ, पॉज कऽ कऽ वीडियोके खुदसँ ट्राई करब, तखन आंसर देखब, आंसर मिला लेब। आओर दोसर बात ई कि अहाँ सब ई क्वेश्चन शुरू करैसँ पहिले पहिला चैप्टरके जे फार्मूला 3 गो छै जे बतेने छलहुँ यूनिफॉर्म मोशनके, ओ अहाँ सब दिमागमे आनि लेब, तखन ई क्वेश्चन ट्राई करब, कियाकि पहिलेसँ रिलेटेड छै। तऽ हम पहिले कहि देने छी पहिला चैप्टरके छै। चलू क्वेश्चन देखै छी। A particle is pushed along a horizontal surface in such a way that it start with a velocity of 12 metre per second. Data के एनालाइज करैत डाटा के मार्क कऽ लै छी। Its velocity decreases at rate 0.5 metre per second. हमेशा कहने छी डिक्रीज इंक्रीज कखनो भी चीज रहतै, वेलोसिटी या जे भी रहतै, एक्सेलरेशन डिस्टेंस डायरेक्शन के साथ लेबै। डायरेक्शन अगर जेना एक्सेलरेशन छै तऽ ओहिमे अगर डिक्रीज भऽ रहल छै, मतलब की भऽ रहल छै, डी एक्सेलरेशन भऽ रहल छै, तऽ ओतऽ डायरेक्शन की भऽ जेतै? अपोजिट साइन। कियाकि वेलोसिटी की भऽ रहल छै, हम अहाँ सबके बतेने रहौं। अगर देखियौ, ई जब वेलोसिटी इंक्रीज हेतै, मतलब एतऽ यू वेलोसिटी किछु छै आ फिर कनी देर बाद वेलोसिटी जाकऽ बढ़ि गेलै, तऽ एहिके मतलब की भऽ गेलै? ओहिमे एक्सेलरेशन आबि रहल छै। लेकिन वएह वेलोसिटी एतऽ मानियौ 5 मीटर पर सेकेंड छै आ कनी दूर बाद जाकऽ वेलोसिटी कमि गेलै 2 मीटर पर सेकेंड, एहिके मतलब वेलोसिटी घटि गेलै, तऽ एहिके मतलब ओतऽ डी एक्सेलरेशन भऽ गेलै। ठीक छै? तऽ ओतऽ एक्सेलरेशन की भऽ जेतै? माइनस साइन के साथ हेतै, हमेशा याद राखब। तऽ कहै छै its velocity decreases at a rate 0.5 metre per second. 0.5 metre per second मतलब एक्सेलरेशन देल छै। Velocity decreases at the rate, rate के मतलब पर यूनिट टाइम, मतलब वेलोसिटी पर यूनिट टाइम की भऽ गेलै? एक्सेलरेशन। यूनिट से सेहो समझ सकै छियै आ नहि तऽ रेट जे देल रहतै वेलोसिटी के, तऽ एहिके मतलब एक्सेलरेशन छै। Find the time it will take to come to rest and find the distance covered by it before coming to rest. देखियौ, आब एकटा सिंपल से एकटा टेबल पर चीज रखने छियै, ठीक छै? मानियौ टेबल छै, ई टेबल पर कोनो बॉक्स छै। ई बॉक्स के पुश जब करै छै, धक्का जब लगाबै छियै, तऽ ई एना मूव करै छै जे एकर जे शुरुआती वेलोसिटी छै से देल छै कते? 12 मीटर पर सेकेंड। कहि रहल छै, एकर वेलोसिटी पूछि रहल छै जब ई रेस्ट में एतै, मतलब बॉल एतऽ आबि कऽ, मानियौ एतऽ आबि गेलै बॉक्स, जब ई रेस्ट में एतै तऽ एकर की कहै छै, ई कते डिस्टेंस कवर करतै आओर कते टाइम में करतै, से निकालैके छै। ठीक छै? तऽ रेस्ट में जब ये एलै, पहिले डाटा के एनालाइज करै छियै। बॉडी अगर रेस्ट से खुललै तऽ यू जीरो, लेकिन यू तऽ देल छै, लेकिन बॉडी बाद में रेस्ट में आबि गेलै, एहिके मतलब v equal to 0, v equal to 0। ठीक छै? आब देखियौ, क्वेश्चन देखियौ बनाबै छै। पहिला डाटा लिखै छी। यू कथी देल छै हमरा पास? 12 मीटर पर सेकेंड। ठीक छै? हमरा पास एक्सेलरेशन कते छै? एक्सेलरेशन कते छै? 0.5 मीटर पर सेकेंड पर डिक्रीज, तऽ मतलब माइनस साइन के साथ 0.5 मीटर पर सेकेंड स्क्वायर। ठीक छै? आब हम फार्मूला लगाएब। तऽ की लग कोन फार्मूला लगा सकै छियै? v छै, v 0 छै, u देल छै, a छै, टाइम निकाले के छै। पहिला टाइम निकाले के छै, तऽ पहिला जे फार्मूला यूनिफॉर्म मोशन के, v is equal to u plus a t। ठीक छै? u plus a t। ठीक छै? देखियौ, v कते छै हमरा पास? 0। u कते छै? 12। प्लस a कते छै? माइनस में 0.5। और t कते छै, निकाले के छै। तऽ t आब देखियौ, माइनस एकरा एम्हर लऽ जइयौ। जब एकरा लऽ जेबै तऽ 12 बराबर 0.5 टी, 12 बराबर 0.5 टी, तऽ टी बराबर 12 बट्टा 0.5। फिर गेलै 5 दूना 10 और 2 बचलै, 5 चौका 20, मतलब 24 सेकेंड लगतै ई बॉडी के जब ई बॉडी रेस्ट में हेतै तखन। ठीक छै? आगे देखै छी क्वेश्चन। कनि जल्दी से करब, ठीक छै? तऽ ओहि लए अहाँ सब घबरायब नहि। अहाँ सब पॉज कऽ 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 समझैत रहब बीच बीचमे। दोसर छै, बॉडी में देल छै, एतऽ हमरा निकालै छै डिस्टेंस कते कवर केलकै। डिस्टेंस v छै, u छै, एक्सेलरेशन छै। डिस्टेंस निकालैके छै। तऽ कोन फॉर्मूला याद यऽ? V square is equal to U square plus two A S. इएह छै ने डिस्टेंस के साथ, डिस्टेंस आ वेलोसिटी में रिलेशन वाला इएह फॉर्मूला पढ़ने रहियै। पिछला रिमाइंड करियौ, लेक्चर में जाकऽ पढ़ियौ, ठीक छै? तऽ भी स्क्वायर, भी कते छै हमरा पास? जीरो। बॉडी रेस्ट में आबि गेल छै, ताहि दुआरे जीरो के स्क्वायर जीरो, यू के स्क्वायर तऽ 12 के square, plus two into acceleration कते छै हमरा पास? 0.5 इंटू एस निकालैके छै, डिस्टेंस एस। तऽ की भऽ जेतै एकरा? ई माइनसमे, एक्सेलेरेशन माइनसमे हमेशा याद रखब की छै, अगर डिक्रीज भऽ रहल छै तऽ साइनके साथ लेबै। जब इस तीनू पार्टके एहि साइड अनबै तऽ की भऽ जेतै? ई भऽ गेलै 5 दूना 10, तऽ एक आबि गेलै, 0.5 इंटू 2 1 एतै आओर ठीक छै एस। तऽ मतलब एस is equal to 12 के स्क्वायर, 12 के स्क्वायर तऽ की भऽ गेलै? 144। कते भऽ गेलै? 144। तऽ फेरसँ एक बेर समझ लियौ क्वेश्चन। देखियौ, कहि रहल छै एगो पार्टिकलके धक्का मारल जाइ छै किछु कोनो फोर्ससँ, तऽ ओ फोर्स हमरा नहि पता, लेकिन धक्का जे मारल जाइ छै तऽ ओ पार्टिकल स्पीड कते गेन करै छै? शुरुआती स्पीड 12 मीटर पर सेकेंड। किछु दूरी तय केलाके बाद जेना ओ पार्टिकल की भऽ जाइ छै? जीरोमे आबि जाइ छै। ऑब्वियस बात छै, हमरा केओ पीछेसँ धक्का मारलकै तऽ हम कनि दूर चलबै, फेर आबि कऽ रेस्टमे आबि जेबै। तऽ सएह एतऽ केस छै। अभी की भेलै? जब रेस्टमे आबै छै तऽ पूछि रहल छै ई टाइम कते लागै छै आओर ई डिस्टेंस कते कवर केलकै। मतलब हमरा केओ धक्का मारलकै, हम की एना कऽ कऽ गेलियै अल्टी पल्टी कऽ कऽ, तऽ कते दूर तय केलियै से, आओर ओ अल्टी पल्टी जे तय केलियै से कते सेकेंडमे केलियै, कते टाइममे केलियै। तऽ सएह छै। यू हमरा पास देल छै, ए देल छै, डायरेक्शनके साथ लेलियै कियाकि एहिमे बतेने छै डी एक्स रेट कम भऽ रहल छै। आओर एतऽ हमरा फॉर्मूला पता यऽ, V is equal to U plus A T. एतऽसँ टी निकालि देलियै 24 सेकेंड आओर एतऽसँ एस निकालि देलियै 144 मीटर आओर 24 सेकेंड। ठीक छै? 144 मीटर। चलू, ठीक छै। तऽ आइके साथ ई क्वेश्चनके साथ हमसभ समाप्त करै छी लेक्चर। ठीक छै? एहिमे अहाँसभ क्वेश्चनके ज्यादासँ ज्यादा प्रैक्टिस करू, न्यूमेरिकल पार्टके। जे भी क्वेश्चन डॉट अहाँके कनिकबो बुझाए, नहि समझमे आबै, चाहे एहिसँ रिलेटेड या अपनो बना रहल छी, तऽ ओहो अहाँ कमेंट जरूरसँ जरूर करू हमरा सबके कोनो रूपसँ, चाहे व्हाट्सएप पर, चाहे अहाँके जे भी नंबर पता यऽ ओहिपर, मैसेंजर पर, फेसबुक पर या वीडियोके लेक्चरके कमेंट पर। ठीक छै? चलू, अहाँ सबसँ उम्मीद यऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करबै। जय मिथिला, जय मैथिली।